हाँ ये धुमधुमापुर वाली। अरे निकल गेली। हाँ हाँ पार्लर जाए के छे। अरे हाँ देखै नै छी मुँह कान केहन लगै है। एक ना धिया पुता भेल अखन ते हम बूढ़ लगै छी, ताहि दुआरे कहलियै कहलियै पार्लर जायब तऽ इलिचिंग बिलिचिंग करब तऽ नीक लगतै। अरे बस अहाँ 2 मिनट रुकू, 2 मिनट में निकल के हम एलहुँ। अच्छा रखू के ठीक छै, निकले गेल छै, बस तैयार भऽ गेल छै, निकलै छी आब। हाँ हाँ गे दिया गे पार्लर हमरा जाय के है। कहत आइ गे कतऽ जा रहल छी? देख ने छियै, एकटा बात तू बता, कतौ भी घर से जे निकलै छी तऽ तोरा रास्ता कटने काली बिल्ली जकाँ जरूरी रहै छौ गै? आइ गे सबटा खाना पीना बना देलियौ, बर्तन बासन मजि के ला देलियौ, आ कनि घर अंगना घिनाल छलै सेहो नहि तू मजि सकली कर सकली है। हमर बात तू सुन सबसे पहले एक बात, तू बड़ बहिन छलही हमर तऽ नैहर में, ई सासुर में दियादनी छै ना तऽ दियादनी जी का रह। तू छे बड़ दियादनी तो अपना जगह रह, हम छी छोट तऽ अपना जगह छी। आ नैहर वाला जे चाहबी ना कि छोट बहिन से कुछ करवा ले छलिया से अत नहीं चले वाला। तू अपन साई के कमाई खाइ छी, हम अपन साई के कमाई खाइ छी, भले दुनू भाई एक है के एक बाप के है तैसे की, लेकिन तू अपन साई के जान हम अपन साई के, हमरा पर कोनो हुकुम नहीं देता। पहले कह दे छियो हमरा ला टेरी टेरी क के गे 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 नहीं करल कर। दियादनी छियो तऽ यही कही संस्कार से कही। तू हमर बड़की दीदी भ गेली आ हम तोरा से छोट भ गेली ना गे? हमरा वैसा तोरा लाज शरम नहीं होय कि बड़ बहिन सबटा काम काज करैत रहै आ तू एनी टाइम टंडई झाड़ैत रहै छी? बड़ बहिन छले नैहर में, सासुर में छे दुनू तो अपन अपन काज कर। गे देर से बियाह कर दे त पदवीरी भ गेलै। अच्छा त बनतै ना गे धोची कोन जनम के बदला ले छ हमरा? नहीं करे त दियर के बियाह तू है करे त तू गसिया तू है करे करा दे ना हमरे कर हमर से तू छे गे की लगे की लगे तू मार दे हमरा हमर बियाह। हां गे कोथी ला झगड़ा वाला पर के ने हमरा से रुकुस खोइ झगड़ा करे से रुकुस गए तू जा हरदम धाक से मार के छोड़ बेटा भ गेल बराबर के तभियो छट छट करे छै छौरी। हां देखी तोरा से बाद में एलिए सासुर बस लगले से हमरा बेटा है, तोरा के तक मुसरियो नहीं गिरलो गे निराजी गे बजनिया छै गे बजनिया छै हमरा बेटा बेटा वाली नहीं बन गे नहीं झगड़ा कली ना मौसी छे के ना करे रे? एकर हरदम मन बढ़ल रहे और हरदम झगड़ा करे है। आई गे मौसी कथी ला झगड़ा जाय छै तू ये कहि त बेटा रे हम घर के सबटा काम धंधा करै छी आ तोहर में एनी टाइम छट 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 करत रहै छै। ओकरा से बजबे, ओकरा से बजबे, बजबे ओकरा से। हां देखियो ओ क्या है मैं हम छी त हमरा से बज ओकरा से दोषी से नहीं डाइन है बजनिया डाइन है। ए गे दोसरा के नहीं दोषी गे भगवान आई बेटा ने लोग बेटा बड़े त इतना नहीं ओमहा कत ओमहा कत नहीं ओमहा कत हां कथि है हमरा माले छी हम त जाय सारी के चाहे सारी के चाहे भागना ललाई कर ललाई ललाई जो ना दादा दोगला जो ना दादा हम जाय की कर तोर दादा की करता गई बेटो से नहीं पटे हो दोगला के जलमल बहिन से त पटबे नहीं करत बेटा से कथि पटो के हम नहीं रहबो के चियार देबो पसार के चियार के रहियो जा रहल छी के घर सबटा बात हम बाबू के फोन पर कहै छी कि बेटी ना ना करे हो जा जो ना जो ना बाबू वाली कहीं के नहीं तन बाबू के कहया बा धोछी नहीं तन केहन है के पूरा मूड खराब कर देलक। कत निक से पार्लर हम जाय छली हो आ से बीचे में ई झंझट कर देला झंझट। गदाय गदाय गे हम जे जानती रह कि हमर बहिन हमरा एते दुख देत त हम अपन देर से बियाहे नहीं करबैतियै। हमर घर वाला कहै छलै कि गे मौगिया नहीं बियाह दान कराही बाद में तोरे तकलीफ होतौ आ हम घर वाला के बात नहीं कैली आ एक घर में हम अपन बहिन के बियाह करा देली आ से धोची अगला ऊपर छाउर नहीं दैया अगला ऊपर छाउर न। गेदाय गेदाय कखनो बाबूजी समाद भेजलकै जे जरना ले जाइला आ हम अभी जा छियै ओला गोसैबो करै हमरा अंगना घर में रहै में मन नहीं करैया की करू नहीं करू की समझ नहीं आबै। आ दीदी अहाँ घर अंगना छोड़ के एता पर की करै छियै? दूर जाओ की कहै छी बहिन ये हमर बहिन जे है हां हमी ना बियाह दान करवली अपना देर से आ से धोछी हमरा गुदाने नहीं या एनी टाइम हमरा से झगड़ा लड़ाई करैया आ कोनो बात जे हम बोलै छियै त हमरा झोटा पकड़ के मारैया। अब अहीं कहियो अरे छोट बहिन है दुगो काम में ज्यादा क लेलकै त की भ गेलै आ त बड़की बहिन के खूबे उलर परतर दैया। अगर हम नहीं बियाह करते त कहियो जिंदगी में होते ना बियाह। अरे बियाह शादी के छोड़ वही से लोग कहै छै एक घर में नहीं दुनू बहिनी के बियाह करे के चाही। अब अहाँ त सोचलियै कि दुनू बहिनी हिल मिल के रहब। हम सोचली कि हम सुख करै छी त हमर बहिनो सुख करब, एते बड़की बहिन के दुख देतै ये से त ओकरा एना नहीं करे के चाही ये दीदी। अच्छा ठीक है हम आबै छी अहाँके घर अहाँके बहिन के समझायब हम। अच्छा ठीक है बहिन जाय छोरा बुढ़वा जरना लागेला बोलै ले चले घर जाय के त मन नहीं करै है। ठीक है जाओ फिर भी हमरा जाय पड़त जा रहल छी। तते खोर छै धान में आ से नहीं कही कमबैत कमबैत हम के थाकि गेल छी आ पानिओ न होइ छै सब के उखड़बो करती तते खोर से भरि गेलै पानि रहती तब ने के उखड़े में अथी रहती आ सब टूट टूट जाइ छै। आब की करिए नहीं करिए। दादा छै ओ दादा ओ दादा ओ की भेल रे पोता मत काने त तू आबि के खेती में धान कमा रहल छ। हां गोल पर की भऽ रहल छै से तोरा पता छ? हम के ने की भऽ रहल छै से हम त बजा धान कमा रहल छियै। हम स्कूल से एलियै ना हां पढ़ के तो देखलिए मैं के मौची के झगड़ा खूब होय। सबसे गुंडी तोहर में छौ हमार झगड़ा फसबैत रहै छौ आ मौची ने कले झगड़ा। मौसी त कटबे के कामो धाम करैत रहै छौ तोहर में त काम द्वार में छिटकर फिरै छौ हमर सब। हां तू हमरा सिखबै छ तू त तू की बुझै छ के बुझै छ? जल्दी चल अगना झगड़ा चला दिया। की बैठ के पछताइ छी एक घर में लोग के शादी केनावे के एकदम खराब हम बुझै छियै। दुनू छै बहिने आ दुनू में कटम बजरा होइत रहै छै। हां एहन हम बुझै छलु सब होइत त कतला केला के घर में बियाह हम बुझै छलियै से दुनू में झगड़ा हेतै। जल्दी चल अगना दादा चल ना त देखै छियै पोली क लेतै दुनू त चल ना त देखै छियै। जल्दी आबा कमर कमर हम ध्यान दू तंग छी घरो से छी हमर खेतियो बाड़ी से। गेदा गेदा केहन जमाना चलेले सहोदर बहिन है दुनू आ तब पठा लेखन लड़ै छी। एहनो कहीं होय के चाही। हे ढोराईपुर वाली ढोराईपुर वाली की बात हे इनिया बता तोरा से एगो बात बतियाई की या सुतल छी त जल्दी पड़ै छै हे निया बता हमरा कोनो काम नहीं हिनका से। एना के किया बोलै छी और अहाँ सब लेखन है कि नहीं गांव घर में? अहाँ सब त घिना देले छी टोला टपरी के। कथी घिनलियै या उड़ाइ गेलियै हम ने छोड़ छोड़ा लगा उड़ाइ गेलियै से घिना गेलै गांव घर। आइये एगो बात हम अहाँ के कहै छी दुनू बहिनी छियै ने ये त किया लड़ाई करै छियै ना? आहा बरियल के दहरानी पंचायती करै ले हां दुनू बहिन छी त झगड़ा किया करै छी? मान लिया दुनू बहिन छियै उ बड़ है हम छोट छियै बड़ त एकर मतलब की हमरा दबा के रखते हरदम? हां दबा के रखते ऐसन बात नहीं है। त कैसन बात है? कहीं हम चलल जाय छलियै ने वन में बेहोश बेहोश के बेचारी कोने छलै आ कहै छलै कि एगो काम करे ने धंधा आ मार हमरा से झगड़ा करैये उहे ने बियाह शादी करा देलक अहाँ घर में एलियै। अच्छा तो दोगली अहाँ के साथे बात करलक धोछिए आ से दोगली के बात सुन के दोगली ले दोगली कुटनी करे ले पंचायती करे ले ढोल पीटै ले। हां my गाय का से समझैलो बेकार है त निकल जाओ अंगना से हमरा निकल जाओ। निमन बात एकरा से कहै छी हमरा कहै कटा कलग है दियोर से बियाह करा दे दियोर से बियाह करा देला। अरे नहीं करै छै हमरा से बियाह उ अपने से कर लीतै दू दू गो से कर लीतै चार चार गो से कर लीतै। अहाँ से बड़ बहिन कन कोई इज्जत करियो खिचार का पिचार हम बड़ बहिन के निकलू है से न त अहाँ के खिचार का पिचार के दैया के दैया के एखन मौगी हर शौखनी छै। हमरा शौखनी कहाँ ना हम छी सब बड़ निक दाहो रानी सब दह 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 दहाइत रहय भागा की झट बे हम करब। ई कोन दुर्मतिया लागल जे हम दुनू बेटी के विवाह जे है एके गांव में आ एके घर में कऽ देलियै। आय हम मना करैत रहियै बड़की बेटी के कि दाइ जे तुम जे छोटकी के विवाह नहीं कराही एक जगह ते ठीक होइ है। आय अगर कोनो तरह के बात भऽ जेतौ आय तऽ फेर जाय दुनू बहिन दुश्मन दुश्मन भऽ जेबे आ ताहि दुआरे आ से देखियौ विवाह शादी भऽ गेलै। कहलकै हमर जे देवर है कुमार बाप आ ओकरे से करा देलियै आ से बराबर घर में झगड़ा झाँटी भऽ रहलै हन बराबर। ताहि दुआरे हमर बेटी फोन केने छल कि बाबू एहन दिन है या एहन राति है जल्दी से आबऽ आ वएह दुआरे हम बेटीके ससुराल जा रहलियै हन। देखै छियै बात की है की नहीं से नहीं जाय। ई आपस में जे बराबर लड़ाई करैत रहतै तऽ केना कऽ चलतै परिवार आ दुनू बहिन केना रहतै तालमेल कऽ कऽ। हाँ आ सबटा गलती है हमर बड़की बेटी के। ओना कऽ समझलियै बुझलियै मना के दाइ एक जगह नहीं कर एक जगह दुनू बहिन के नहीं ठीक होतौ आ से देखियौ करा देलकै आ बाद में लड़ाई फंसा देलकै। बाबू के फोन कऽ के कहि देलियै सबटा बात। बाबू एतै तऽ अपने फैसला करतै। हैं ई निर्झमिया की बुझे है कि सबसे बरियार हम ही छियै आरो कोई बरियार नहीं है। हैं दिन रात काई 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 करैत रहबै। दाइन कनी कम सी गे धोछि कथी भेलौ अब नहीं अपना जीत ले त जाके दोसर के कहऽ लागल हियै। त कहबै ना दोसर के त कहबै ना हमर नाम लै त जिन जेतौ गे। तू पठा ना त ओकरा से लड़बे लड़बौ तोरा दिया नहीं कहबो लड़बौ ना। हां गे तू के हमर गे तू के हमर अच्छा तोरा छोड़ दियौ। हां तू के हमर के तोरा छोड़ दियौ। तू हमरा बाबू तू हमरा के 49 दादा के बोला के की बिका का दादा के बोला के लो लगा दादा हमला मार की की बिका चाची के ना हमें मार के मारला की धोचिया कोनो चीज के न होय छै तोरा भगल चटनी बनाबो तोरा तोरा चटनी बना देबो धोचिया निर्जम घर में के भवन से होया घर में किछ के कर करला हमरा पर कम तुम कहो बाबूजी कदन हम मैं तो यहाँ बंटवारा कर देबो यहाँ लाज नहीं होया कैला होतै कैला होतै हां यहाँ लाज बने घर में सब के जगा देबो सबके हमरा ला एबे पकड़ के तोरा बाज बाप रे बाप चल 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 रे रे जगला के जम तू समझै के रे तू समझै के रे हां बाप रे बाप हर दम के ये ये क्या भला तू ए बाबू नहीं कान नहीं कान केहन बहिन से हम बियाह करा देलियै देवरू के पेटक पानी नहीं पहुंचे दैया हमरा ई धोचिया तै दोगली तोरा बजाई ललको नै अरे किया नहीं बजेतै का आय तू कनको समझ के हमर बड़ बहिन है हां कनको समझै छी ये हमर बड़ बहिन नहीं है हमर दुश्मन है ई बाबू दुश्मन भ गेलै दुश्मन है दुश्मन भ गेलो आय केना के भ गेलो सबसे बड़का तोरे गलती है कल हमरा एकरा जोर से बियाह करबौला कैला गोल लगे छै ये उ त बेचारी कहलकै जे कहां बौआत हमर बाप जे घरे में करवा दै छियै जे हमर बहिन खुश रह बाबू ए लेटा हो खन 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 करते रहैया एगो घर के काम धंधा नहीं करे भोरे से उठली खाना पीना सबटा बर्तन बासन कैली आई सुत के उठले त पार्लर जाय चले आ हम कहलिए के दाई हम ही सबटा घर का काम करबो त की कहे हम नहीं करबो अब तू एक कह एगो बेटा है एकरो ने बना के देते अपनो पेट लाने पड़ेते ये सबसे गुंडिया छोटकी तेहन बेटिया से तो वह समझावेला समझी नहीं एलियै हां समझे भैया आय वह समझावेला नहीं एलियै हन अखनी हां लड़बै ला छै दुनू के अथी के आगे तोरा हम गलती देबो तोरा हम गलती देबो आय तोरा वह दिन में कहलियै के दाई एक जगह विवाह छै दुनू बहिन के नहीं ठीक होतौ का आपस में कोन तरह के विवाद भय तो झगड़ा झांटी भय तो त ठीक लगतौ लेकिन तू तू की एक कहली एक घर में बियाह करे ताई के मतलब कि दिन रात हमरा से लड़ता है हमरा उलन पड़ता तो कि तोरा बाल बच्चा नहीं होया हमरा तब नहीं बाल बच्चा है त दुआरे हम ते दुआरे भोगना या भोग भोग या भोगना या केन भ गेला चंडालनी तू केन भ गेला हम कथि करियो आय हम कथि सहोदरी छै बहिन अच्छा ई गर्दन में गोगे जोड़ के दुनू रहिता घर में का झटबे करते यहन के झटबे करते ई आपस में झगड़ा झांटी हमरा कुछो नहीं सुने के है जो हमरा फोन करा के हम दल दल एकरा कह कि हमरा नहीं टकतै जा बुझा नहीं टकतै जे मन होतै से हम करबै आइ जे एक घर में रहै छी दुनू बहिन छै कत केना नहीं टकतौ एक नंबर के बदमाश है केना नहीं टकतौ हमरा मारे नीक बात कहै छी त हमरा नाती के किया मारै छी किया मारै छी हमला मारे घूमे मार हरदम ठठेने रहै समय दा अहाँ किया नहीं समझाबै छी हम त समझाबत हमारे पागल भ गेल छी घर में समझाबत बड़ बुजुर्ग छियै घर में घर के सलेट के रखे के चाही हमरा कोई गुदा नहीं है के समझा के रखे के तो हमर ससुर के कह दहु बंटवारा कर देते हम दुनू आदमी अपना अलग अलग रहो एकरा साथे हमरा नहीं रहे अखन हम किछ नहीं बंटवारा करब जब तक हम जिंदा रहब तब तक नहीं करथिन ना नहीं जा करथिन सब दिन एहने घर में होइत रहतन किया तब बात नहीं खुला गया होया अपन करे वाली नहीं छियै नहीं छियै अपन करे वाली हां त दे लोक भजो अपन अलग भजो दे लोक भजो की चाहे छै नहीं बंटवारा कर देबै नहीं जमीन सब हमने कर दे लोक भजो अलग या त जिंदगी भर लड़ते रही त दुनू आय दुनू जिंदगी भर लड़ते रही जा दादा तो फैसला केना होतै दादा चूल्हा अलग अलग क दे खाली त चुल्हे त कहै छै बौआ अरे दोगला के जन्म तू केहन छै जो रही ओकरे रही आ देख तोरा बड़ बहिन नहीं सोहाय त एकटा घर ल के तू रह आ एकटा घर ल के ऊ रहतै ठीक छै हाँ। अपन अलगे खाना बना के दुनू में बेटा खेबा खेत अपन बुढ़वा के आ हमरा कह दो टोकतै न त टांग पकड़ के झिसिया पूरा अंगना चौक देखा बुझा की छोट बहिन बाग के त तेवर वाला बात बाज रहल देखल है देखल है ना के बात बाबू बात के हमर बेटी के बदनाम करे एली टाइम ते फंक्शन करत रहैया देख तू ही बात के गम खो बड़ बहिन छी अब की करबी छोट भ के एहन बात बजे त की करबी मारि देबी काटि देबी आय कम से कम अपन आदत सुधारते न हो बड़ बहिन छै न तू आय कम से कम जे तू चाची, तू चुप। बात के गम खो तू यहाँ बर्दाश्त क के ल हां छोट की करबी कहावत में सुनने होबी कि धिया पुता जांग पर हेक दे त लोग जांग काट के नहीं फेंक दे जो समय ई हाथ करबा त ओहा तोरा हाथ खून बहतौ आ ओकरा हाथ काटबी त तोरे खून बहतौ की कहू समय पूरा गांव के लोग सब हमरा बुड़बक बनबैत रहैया। क्या किटकी होइया सब भोरे भोर, हरदम क्या किटकी खाना एगो बनबै। यो हम तो शुरुए से ई नहीं चाहे छले कि हमरा घर में ई तरह के बात हुए। आ से देखियो एक तरह बियाह शादी करा देलियै आ दुनू के कट कुछो नहीं कले के चुली अलग अलग कऽ दे बस भ गेल। इहा तो हम कह रहल दुनू अपन सुख के रोटी बहिन पुत के त हम बना के देबै, अपना बहिन पुत के बुढ़वा के बना के देबै, ओकरा देबै बज्जर खाइ। ठीक छै, ओकर बेटा के तू बना के खियाबी। हम भी हमरा बहिन बेटा बेटे न भेलै, हम भी बेटा के बना के देबै खाइ ला। हां त मारै छै त की करतै? अच्छा ठीक है, अब जेना चल तेना चले दियो। हम नहीं चाहे कि झंझट बेर बेर होय घर में, है ना? जो जो खाना पीना बना आ खियाई बौआ के, जाओ समझी? हां अहूँ जाओ आराम करो। ठीक है, आराम करो, बथानिया पर जाओ। बुझियो आई केना केना के हम जे विवाह शादी करवा के कहिए जे के घर में रहते दुनू बहिन दुनू सुख से रहते आ आपस में बेचारी दुख तकलीफ अपन बांट रहते, बांट के रहते। आ से देखियो आई तते ने दुनू में गुहा गिंजन होए लगलै कि एक दूसरा के बुझाओ दुश्मन बनि गेलै दुनू बहिन। एहन हेबाक चाही? यौ सरकार, हम तऽ कहै छी जुग जीबू, लेकिन दू बहिन के जे विवाह एक जगह नहीं करबाक चाही, नहीं तऽ दुनू जे है बहिन बहिन के दुश्मन भऽ जाइ है। देखलियै नहीं हमरा दुनू बेटी के? ताहि दुआरे हम जे गलती केलहुँ एक जगह बियाह शादी कऽ कऽ दुनू बेटी के, अहाँ सब नहि एहन काज करब, नहीं करब, दूर भऽ जाय दुनू लेकिन एक जगह नहीं रहै।